हेलो। हँ हँ ये की हाल? हँ हमरो सब बढ़िआँ छै। अच्छा आबि रहल छी अहाँ? आउ आउ welcome अछि, स्वागत अछि। अच्छा आउ ने अहाँ तखन तऽ अहाँ लए तऽ जान हाजिर छै। आउ आउ, हँ आओर खाना खा कऽ नहि आयब, खानाके व्यवस्था ओतहि हेतै। हूँ हूँ आउ। सुनै छियै? की बात? एकटा खुशखबरी अछि, अहाँके बहिन जी आबि रहल छथि। अच्छा। तऽ घरमे झाड़ू पोछा लगा लिअ, सामान सबके सरिया लिअ, आ की सब बनेबै से मेनू तैयार कऽ लिअ। पनीर मँगा लेब, दही मँगा लेब, मिठाइ तऽ हेबाके चाही। आओर हँ, हुनका आइसक्रीम बड्ड नीक लागै छनि, ओहोमे स्ट्रॉबेरी फ्लेवर, तऽ सेहो मँगा लेब। अहाँ एते एक्साइटेड किया भऽ गेलियै? आबै छै तऽ आबऽ दियौ, कोनो पहिल बेर आबै छै? आ जते बेर आबै छै अहाँके मोन एनाही हलदला जाइए। एकटा लए नुआ नहि भात आ दोसर लए हिया फाट। हुन परक कयला पर तऽ व्यवस्था देखैए पड़ै छै ने। व्यवस्था भाषण देलासँ नहि होइ छै। झोरा लिअ बाजार जाउ। कोढ़िया उठला तऽ भरि घर तमला। छोड़ू छोड़ू, अहाँके सब चीजमे झगड़े रहैए। खाना बाहरेसँ आबि जेतै। मुफ्त के चन्दन घिसो रघुनन्दन। हमरो अहाँ लग 2 साल भऽ गेल। केहन अहाँ बाहरसँ खाना आनैवला से नीकसँ चिन्है छी हम। अहाँके अपन बहिनसँ ने बहुत चीड़ अछि, एते जलन ठीक नहि। यौ हमरा जलन नहि अछि। आब बच्चो भेल, कनि थितगर बनू। सब छौड़ी झूमर खेलाय, लोली कहै हमहूँ। हेलो। हँ कतऽ पहुँचलहुँ? नहि आबि रहल छियै? से किया? अच्छा पेरेंट्स मीटिंग भऽ गेलै बच्चाके इसकुलमे? ठीक छै तऽ ठीक छै तखन। हँ हँ आगेके प्रोग्राम बनाउ तखन। एते नहि हरखर हरखर केलियै ने अहाँ, एनाहिए कैंसिल भऽ गेलै। नहि कानू। एहिमे हँसैवला बात कोन छै? हँसैवला बात छै, बहिनके हमही कहने छलियै कि अहाँके झूठे फोन कर रहल है, केओ आबै छै। हम दुनू मिलके अहाँके फूल बनेलहुँ हेँ, ओहो बड़का वाला। हम चराबी दिल्ली दिल्ली, हमरा चराबै घरक बिल्ली। दुनू बहिन एके रंग छै।